घर उर बाहर दै छियै, अभी तक ले सुतले है। बहराइए गेलै। ए, न सुनै छी? हाँ यौ, कहू ने। उठू। भोर भऽ गेलै। हाँ, देखियौ तऽ, पूरा किरिन उग गेलै यार। हमरा मालिक जी बोलैले है कि बहुत काम है, हम जाइ छी काम में, अहाँ सवेरे भनसा भात कऽ लेब। मालिक बोलेने हैं? अच्छा, ठीक है, हम सवेरे भनसा भात कऽ लेबै। भनसा भात कऽ लेब आ खा लेब, हम जाइ छी काम में। हेतै। ले। जहाँ ओकरे फोन चलि एलै। हेलो। हेलो। हाँ। हाँ, कहू ने, कथी है? हाँ, अहाँ फोन कर लियै। हाँ, कहू ने, कथी कहै छियै? कहली बहुते दिन से कहैत रहली भेटब भेटब, टाइम नहीं मिलल अहाँके। हाँ यौ, ठीके में हम तक सोचलियै हमर घर वाला चलि जेतै तऽ हाँ। तब बोलेबै, तब ठीके में आइ चलि गेलै काम पर। आउ ने। अच्छा, ठीक है, हम अभी चौके में छी आ आ रहल छी की। हेतै, आउ। ल, ठीक है, आबै छी। बड़का मोबाइल में फोन नहीं करल गया, छोटका मोबाइल में फोन करलकै। केहन पागल आदमी है। अब कहाँ अब्बो करे जल्दी। हाँ, चलि एली हम। चलि एलियै यार? हाँ। कोई देख ल तऽ नहीं? न, छोरी नुका के आबऽ पड़ल, नहि कुछ अहाँके। अच्छा। भारी दऽ के अहाँके एलियै। तऽ ठीके है। कहू ने। आर अहाँ घर केना? सब ठीक है, अहाँके केना? हमर तऽ पूरा बिंदास है। कथी कहू, अहाँके याद अबै है, लेकिन कथी करिए आब। हमरो बहुते याद अबैत रहे अहाँके। अहाँ अहाँ ई बहुत दिन के बाद आइ याद केलियै हमरा। बुझाइ अहाँ झूठो के कहैत रहै छी याद अबै छी, याद अबै छी। से बात नहीं हो, सब दिन अहाँके याद करै छी, लेकिन कथी करू, बीच में हमर घर वाला चलि आबै तऽ हम कथी कुछो नहि करि सकै छी। अच्छा, ठीके है, आइ चलि गेल हबा ने? हाँ, तऽ चलि गेल है। अभी आउ तऽ नहि ने? नहि, ओ आइ काम पर चलि गेल तऽ कखन के एतै? ओ, ठीके है, आइ काम पर चलि गेल तऽ आइ मौका मिलल ने? अच्छा, ठीके है तब। आरो सब सुनाउ। और सब सब ठीके है, अहाँके दया दृष्टि से। आब एहिमे हमर कोन दया दृष्टि है? अहाँके दया दृष्टि बहुत है, अहाँके प्यार हमर हमरा सबसे बड़का दया है हमरा ऊपर। अच्छा, केना कथी सोचै छी हम कथी? कहू। आब हमर घरवला के केनाहितो करिके हमर बीच से हटा दू, तब ओहिमे आब केना कथी करबै सोचू, तब ने हम अहाँ जेना बियाह करब। तऽ केना करबै? ओना तऽ बियाह करे लागी भागऽ पड़त। सएह तऽ आब आब देखू केना कथी होइ, सोचि समझ के तब देखू ने। अभी हम सुतले छलियै तऽ ओ बाहर सोहारि देलकै आ चलि गेलै तऽ। आब एना अपना दुनू कोइ बैसल छियै, कहूँ अहाँके घरवला अचानक चलि आयल तऽ? बजर खसुआ नहि एतै, ओ चलि गेल हे। ए। हाँ। हमरा तऽ बड़ डर लगे, कहूँ आयल तऽ बड़ी मार मारत। नहि एतै अभी। लेकिन हमरा डर बड़ लगैया। अहाँ बड़ डरपोक छै। पहिले तऽ एहने डरपोक छलियै, अभी तऽ एहने डरपोक छलियै। हमरा मारि से बड़ डर लगे। मारि से बड़ डर लगे है। अच्छा। पहिले तऽ ओ तऽ भेटे आबै छलै गार्डन में तऽ ओनाहिते करै छलै, स्कूल में भेटे छलै तऽ ओनाहिते करै छलै। कहियो नहि सुधरबै यौ अहाँ। सुधरबै, लेकिन डर लगे, जाड़ा के मौसम में मारे ही तऽ बड़ चोट लगे कि ताहि से दुआरे बात बड़ी तऽ डर है। लगे। जाड़ा मौसम में मारे तऽ बड़ चोट लगे। हाँ, अब की करबै, केना करबै तऽ आब? गंगाली, ए गंगाली। ओ तऽ चलि एलै, आब कथी करबै? के नहीं भागू आब। ए, घर घुर में कथी करै छी? हाँ यौ, रुकू ने, आबै छियै। गंगा नहि तैयार होइ छलियै यौ, कथी करबै? जल्दी करू। हमरा तऽ बड़ डर लगैया, हमरा तऽ मारत, हम कतौ नुका रहै तो छी की? नुकाइयो वाला ठाउँ नहीं है। अंदर करू यौ। हाँ। हाँ, जाओ तो किधर में ढुक जाओ तो। अच्छा, ठीक है। जल्दी ढुको। ए, कते टाइम लागेले? आबै छी, रुकू ना यौ, जल्दी। बाप रे बाप। जल्दी ढुकू ना, बम चलि आले। कनी ढुक गेली यार। हाँ। केकरा संग बजै छी यौ? कहाँ कोई है, फिल्म देखै छै तऽ। हाँ, आब। अहाँके एते टाइम लागि गेल खोलही लागी? तैयार होइ छल, देखै छै ऐना यहाँ से रखने छियै, हैया मेकअप के सामान यहाँ जे है। ए, माने कि वही से इतना टाइम लाग गेल ना? हाँ, साड़ी पहने छलियै। चलू, ठीक है, कोई बात नहीं। कहलिए आइ काम नहीं भेलै, मालिक के बाहर चल गेलै कि सबके। क्यों, केहन बात करै छै? आइ काम नहि भेल तऽ फेर साँझ में खेबै पीबै कथी आब? अब की करबै तऽ भूखले रहे पड़तै, कामे नहीं भेलै। के है यो? यो कोई नहीं यो यो कोई नहीं, बैठो ना बैठो ना, कोई नहीं। कोई नहीं, हमरा तो शंखा लागल हो। नहीं नहीं कोई नहीं। कोई नहीं है? नहीं। अच्छा ठीक है। नहीं हमरा पक्के यो गड़बड़। कोई नहीं है यो। हमरा गड़बड़। यो सुनो ना हमर बात। क्यों ना है? ए निकल जा तू। हम नहीं तू निकल। नहीं के निकल। निकल तू। हम कथी करियो? निकल तू कैसे? निकल तू कैसे? निकल। निकल। तू कैसे? क्यों नहीं छै? क्यों नहीं? ए, मैं के नहीं के है यो? के है? के है? हो भाई के है? हमरा छोड़ हमरा के है? क्यों हम नहीं? नहीं चिन्है छियै, चोर तोर है तऽ चौकीदार मर चोर गेल है। हां बुझाइ है। हमरा जाइते तू लिए चोर जा। कहाँ छी? नहीं हमरा लगे चोर तोर हम नहीं चिन्है छियै एकरा। हम चोर कहाँ छी? हम तऽ अहाँके बॉयफ्रेंड छी। है के मत कहै छै, हमर घर वाला होइत रहै तऽ हमर बॉयफ्रेंड हेतै। अहीं ने फोन करके बोललियै सब हमरा। तोरे खेलावे ला हम बुझी छी। हैं, सब तोरे नहीं खेला। हम ओकरा नहीं घरे चिन्है बोलै छियै। हियै? नहीं हम अहाँके कहै छी ने एगो नहीं सुनने छलै ओहि बीचमे ककर चौकीदार में ढुकि गेल छलै चोरबा राति के अथी मारि देलकै। हाँ तऽ एहने चोरबा ई। तो ई केना कह रहल हो कि तू हमरा बोलेलियै फोन करके? चोरबा के दिमाग कते दौड़े अहाँके। हम बुझै छियौ तोरा। छियौ तोरा। हम नहीं चिन्है छियै एकरा। मारि देलक बाबा, मारि देलक तो बाबा। नहीं चिन्है छियै हम एकरा। मारि देलक ओ बाबा, ओ बाबा मारि देलक। हम कहै छलियै अहाँके अहाँके घर वाला चलि आयत हमरा बड़ी मारि मारि। मत देखै छै, हम तऽ बोलेने छै, हमरा मारि किया अहीं ने फोन करके कहली कि हमर बाबा हमरा घरे से जाइते आने के रहलू तोरे। नहीं हम ओकरा नहीं आनै छी, विश्वास करू ना एकरा से हमर। हम कोन कम छी? हम नहीं कहली आगे कम छी, वो हमरा ओकरा हम नहीं बोलेने बड़ी मारि छियै। मारलक ये देख नहीं फुला देलक। तोरा ऐसे मोबाइल उबाइल न रखे के हो। ले बैठ निकल। कोने छै कोने छै झूठे? हम नहीं बोलेने छी, साचे कहै छियै। हमरा घर से बाहर जाइते तू ले अबै छै। उ चोरवा छै, हम क्या बेर कहब अहाँके? चोरबा छलै? हाँ। केना कहैत रहलू? उ नहीं तऽ बजैत रहल तऽ अहाँके नहीं विश्वास कर लेलियै। ओ काम कर जल्दी से आईडी से देख लियौ तो हड्डी तोड़ देबू तोहर। नहीं हेतै। नमस्ते, हम एलिसा बसनेत। अहाँ आओरके वीडियो केहन लागल? उम्मीद करै छी कि नीके लागल। यदि नीक लागल हैत तऽ लाइक कमेंट शेयर और सब्सक्राइब कऽ दिअ और साथे में ओ घंटी बटन सेहो दबा दिअ ताकि हमरा आओरके कॉमेडी वीडियो और अहाँ लग सबसे पहिला पहुँच जाए। धन्यवाद।